कुमारे में गलती त कैले बानी, कुमारे में गलती त कैले बानी, बाकी एक बार, बाकी एक बार गंगा लहैले बार, बाकी एक बार गंगा लहैले वाली। बाप रे, एते पाउडर क्रीम लगबै छियै, एते साबुन लगबै छियै, तैयो नहि उज्जर होइ छियै। कथी लए भगवान हमर एहन करखुटबी बना देलकै से नहि जानि। चल गे गंगिया डुबकी लगेबै गंगा के पानी में, चल गे गंगिया डुबकी लगेबै गंगा के पानी में, हम नहीं जइबौ तोर संग भरल जवानी में, नहीं जइबौ तोर संग भरल जवानी में, चल गे गंगिया डुबकी लगेबै गंगा के पानी में, हम नहीं जइबौ तोर संग भरल जवानी में। टांग एते उजर, हाथ एते कारी, हे प्रभु तुम्हार खेल बड़ी छ निराली। कम से कम एते उज्जर हमर हाथ मुँह बना देते से नहीं। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार है कितने हो जाने जाना, तुमसे मिलके तुमको है पता ना, तुमसे मिलके तुमको है पता ना। कथी कर छौ अहाँ ठाढ़ भऽ कऽ? पानी पिए लए एलियै हन। कर छौ तू? तोरा कतौ नहि धरले रहै छौ, आँय? तखन से बार पानी बार पिए लए आयल छलियै, पानी नहाय पीने। छियै हम, बार बार पानी पिए लए आबै छी। मे गे मे, की भेल गे शनिचरी? एनी आब तऽ दौड़ कऽ। की भेल? तखन से हम नहाय छियै आ ये तऽ ठाढ़ भऽ कऽ एक बेर देखै छलै आ तब कहलकै पानि लेबै, बुझलिही? तऽ पानि पी कऽ गेबे केना हम। तखन देखियौ ना, एक साड़ी खोलि कऽ नहाय छलियै आ तब ई पाछू से देखै छलै। ई तोरा देखै छलौ? मार ना हो रहा के। अरे मोटरू, तोरा कथी बुझाओ? तू छोरी मम्मी के तक नहि फिरै छै, हुलकी मुलकी मारने फिरै छै रे मरकी। मार ना। सोना धुआ कहाँ के रहता? एगो बेटे तऽ नहाय छै तऽ तू कथी लए लिया? तऽ तोरा माय बहिन नहि रे बड़की बा? पानी पियाल छलियै। पानी कथी लए पियाल छलै? तोरा एते दुनिया कल छोड़ कऽ तोरा वएह कल भेटलो हन एहिठिन? अच्छा, आरो दुनिया में कतौ कल नहि छै? सोना धुआ कहाँ के छी, छोरा पानी के ने फिरै आइ ऊपर लात जूता लगे हो, बड़ नीक लगे हो तोरा। मार ने भगवान ओन लो जे। मोर धुआ कहाँ के रहता? अंगने अंगने बुआल फिरै आइ अगे हुलकी हुलकी अबर सह करे छलो ई मोरकी। हुलकी आ लकवा वाला या मोरकी बा कहाँ के रहतन? आगे तू तऽ एहिसँ पहिले हमरा हल्ला करती से ने। जे एक बेर अयलै तऽ एहिठाम देखलियै ठाढ़ भेल, तऽ हम कहलियै की लेबै? तऽ कहलकै पानि पियब, तऽ कहलियै जाउ पी लिअ। आ तब अखन फेर हम देखलियै, हम हमर साड़ी अभी देखै छी पूरा खुलल छै ब्लाउज आर खोलि कऽ नहाय छलियै पीठ मोलै छलियै आ तब एगा हम देखलहुँ टुनकी वाला के पिछुआरा से हमरा देखै छलै। एहि दुआरे आइसँ पहिले आ एक महीना पहिले जुत्ता चप्पल मारने छलै सब आ जुत्ता के माला पिन्हा देने छलै, भरि गाम घुमेने छलै। एकर तेहन चालि छै, की कहै छै तोरा हमरा से हम कह ना पहिले। तोरा तऽ हम कहै छियौ बार बार जे एगो तू बाथरूम बना। अखन बेटी जुआन जहान आ चाहे हम हे मानि कऽ चल 2-4 दिन लए आबै छियै एहिठाम, हमरा नहायमे दिक्कत होइए, हम तऽ ससुरारि चलि जाइ छी। आँय एगो बेटी जुआन जहन घरमे छौ बैठल, उ नहाइतौ कोइ छोड़ा मुनसाना आबि कऽ हुलकी मारैत रहतौ, काल्हिके दिन पुतहु के तोरा हुलकी मारतौ, इज्जत प्रतिष्ठा रहतौ? आँय किया नहि तू बाथरूम बनबै छी? ठीके तू हमरा कहै छै बाथरूम बनेना खो या नहि जरूरी खो, अछि। खो या नहि खो, तू लेट्रिन आ बाथरूम जल्दी बना, बुझली ना? तहन हम नहि एबो एहिठाम, हम जाइ छियौ नहाय लए। हाँ गे सनिचरी, ई बात तू सही कहले हैं। लोग पेट में खाइ छै नहि खाइ छै, लेकिन बाथरूम आ लेट्रिन बनेनाइ जरूरी छै। जे लेट्रिन करै लए बेटी पुतहु बाहर जाइ है ततऽ छेड़खानी होइ छै आ नहाय छै ततऽ छेड़खानी होइ छै। सबसँ पहिले बाथरूम बनेनाइ आ लेट्रिन बनेनाइ जरूरी छै।